हम बुझै छियौ, हम जे विदेश जाइ छियै तऽ पैसा टाका कमेबै कि नहि कमेबै? कमेतै ने। हमर माय जे दिन राति अखनी से जाय लए 15 दिन छै, अखनी से जे छै से काने के शुरू कए देलकै। एकरा समझा दे एकरा की। नहि ते ते धिया पुता के प्रतिपालन के करतौ? वाह। आँय? करतौ कोइ? जन्म देलही तू आ करम हेतौ ओकरे बाल बच्चा चारिटा छै तऽ तू सब दिन कमा के की कऽ सकबही? हाँ, से कही, से कही के काकी गे, अरे बढ़िया बात कही छी, कही। छै भाय मास्टर, के करतै एते? हमरा भगवान समरतै उपाय देना हमरा देना रहतै तऽ छप्पर फाड़ के तोहर बेटा के कहियो सोना बनि के आयल हेतौ तऽ पानि मे ने जरतौ। अरे बाप रे बाप, अरे भगवान के भगवान। तो भगवान के दलहा तोहर बेटा उमर भए तो कमेतै नहि तऽ ओकर कर सकबी? चारिटा बेटी जे छै तऽ ओकर के बियाह करतै? आइ काल्हिके युगमे 5 लाख टका लै छै। एकरा कहै छियै ने रोजगार छै यही लोक सब। रोजगार मे नहि हेतै, नहि काकी गोलिया छै अगे पैसा। अगे बैठ, कही तू बैठ। ठीक कहै छौ, ठीक कहै। नहि गोलिया छै पैसा। काकी, अपना आर के मिथिलांचल में किछो चीज के कमी छै? नहि छै कमी। चाउर उपजै छै खेते में, धान उपजै छै खेते में, दालि उपजै छै खेते में, तरकारी उपजै छै खेते में। गै, चार पर सजमनि नहि कि झींगा नहि कि सीम नहि कि बाड़ी में तोरी साग नहि कि लाभ साग नहि कि पनाकी साग नहि कि बथुआ साग नहि कि मौरसा साग नहि। लगेबही तब ने हेतै, कोइ लगेतै कनिए छै। लेकिन काकी, एकेटा चीज से दुख छौ काकी। कहीं ने कथी से? कथी सब? गई, दहेज किया लै छै लोग काकी के? हम नहीं बुझलिए। वएह ने वएह वएह खातिर जाइ छै विदेश जे बेटी के बियाह करबै आ गन गन ओ दहेज करबै। काकी गे। सबठे वएह रूल छै तऽ ओ दहेज पत्ता बने ने होइ छै सरकार। एकरा बंद करऽ पड़तै ने। बंद कर ने, बंद भए जेतै तऽ आओर नीक हेतै ने। काकी, ई दहेज जे बंद नहीं हेतो, सब गरीब भए जेतौ। भइए गेलै की? ऐ चारिटा किया? धिया पुता छै, चारिटा बेटी छै तऽ ओ गरीब तऽ गरीबे भए गेलै। भेलै ने? जकरो 2 कट्ठा खेत छै, ओकरो 2 कट्ठा बिकिए जाइ छै। एकटा बात कहबो कन्या, यदि दहेज नहि बंद करतै तऽ देखी तू केहन जमाना एलै। लोक कहै छै हमरा दुईटा बेटेटा चाही, तऽ फेर लड़की कतऽ से एतै? फेर बेटी कतऽ से? लोक बेटी अगर ये एहन ये एहन बेटा वाला छै, ओकरा दुआरि पर घुरि के नहि जाइ छै बेटी वाली। तब देखिए, जकर लड़का नीक रहतै ओकर लड़का के तू देखिए तेल सुर लगा बियाह हेतै आ जकर धिया पुता करी अकनारि बकनारि रहतै, ओहिना रहतै। तऽ पेटो बेटिए नहि पालैके लागि भेटतै। तऽ जेतै कि नहि विदेश? सात गो जे बेटी छै तऽ कतऽ से दू अक्षर के तऽ पढ़ा देबै कि नहि पाँचो सातो क्लास? बाकी नहि भेटतै ओते जे लोग मानसिक गरीब भए गेलैया। हँ, भए गेलै। दहेज में जे पैसा लै छै तऽ न बेटा वाला का पैसा रह जाए, न बेटी वाली के रहे छै काकी के। उड़ा पड़ै। सरकार के दहेज वाला बात लेहर जल्दी बंद करऽ पड़तै। हँ, बंद करऽ। लोग बेटी कम कए देलकै, लड़का के बेटिए नहि भेटतै। हँ, भेटतै। अरे, लड़का काकी। लड़का लड़की है। मैं गे आ पुतोह तऽ सबके चाही। चाही। चाही ने। चाही कि नहि चाही? बेटा छै तऽ पुतोह जब बेटिए ने जन्म दे तऽ पुतोह कतऽ से एतै? कतऽ से एतै? आ पुतोह नहि हेतै तऽ पोता पोती कतऽ से हेतै? हेतै? वंश केना बढ़तै? तऽ से बंद कर। सरकार के तऽ ओ नहि अपन ओझरी नहि छूटै छै गे। हम पूछै छियौ। गरीब भए गेलै। दहेज जे लै छै, सब पैसा कतऽ? ढोलिया बजनिया वाला के, अंग्रेजी बजा डीजली वाला का, कपड़ा वाला का। बिजली वाला ने डीजे। घर गहना वाला का, सब पैसा सटि जाइ छै। बियाह होइ छै, मुँह हलुआ सने भए जाइ छै। आ बियाह होइ छै तऽ तऽ बिक जाइ छै आ कर्जा एते माथा पर बोझल रहै छै। बोझल रहै छै आ एकटा बेटी आओर छै बियाहे लए, दोसर आओर छै बियाहे लए, एकेटा काकी, कही तऽ ककरो दहेज नहि लेना छै, ओहिना बियाह करना छै। कही तू अपना मुँह से। बियाह जे तेल सिन्दूर लए कऽ। ककरो दहेज नहि लेना चाही। बियाह तऽ तेल सिन्दूर से नहि होइ छै तेल गो। सिन्दूर से बियाह होइ छै, कोइ दहेज के लऽ कऽ बियाह होइ छै? नहि, कोइ दहेज नहि लिअ। आदमी सातटा बेटी छै तऽ फेर ओतेक बियाहो करना। हमरो छै ने बेटा, हम नहि लेबै एको टका नहि दहेज। हमहूँ नहि लेबै, हमहूँ। हम अपना घरे से शौक सहनता लगतै ने, 20-25 हजार दुआर खर्चा। अरे काकी गे, पुतोह चलि एलै घरमे तऽ पैसा टका की? की हेतै अपना खेत छै, पथार छै, पोखरि छै, झाँखरि छै, इनार छै, बाँस छै, गाछी छै गे। खेतमे धान उपजबे करै छै आ आरि पर केला उपजबे करै छै, राहड़ि उपजबे करै छै, तरकारी आर बाड़िएमे छै। खलर पैसा जे बेटा वाला का पैसा लै आ छै। बेटी के दहेज जे गनै छै, कोई खेत बाइक में भरि देलकै, खेते चलि गेलै। कोई घर बनेने रहै, घरे भरि देलकै, ओहो चलि गेलै। कहतै ई नीक वला बात छै? नहि भेलै नीक। कमा के पाइ पाइ के गरीब आदमी बनेलकै आ सेहो चलि गेलै। बेटियो गेलै, टेको गेलै, घरो चलि गेलै। ले कह। हमरा आरके बियाह भेल रहै एकरा से एक एकटा घड़ी देने रहै, एकटा साइकिल। हम माँ ओहो नहि बहुते केलक। दऽ देलक। बाप रे बाप रे, नगद हे 20 लाख, 10 लाख, जेना ओकरा बाबू के कमा के रखल रहै छै ना। कमा के राखने रहै। बाबू गौ, एकटा उ नहि रहौ, कथी कहै छै, छुतारू कका रहौ हाँ ने? हाँ हाँ हाँ। गौ बाबू, 10,000 कमी रहौ, की कहै, बरियातिये लए कऽ नहि एबऽ, सब परानी के गर्दा उड़े फुफड़ी घरमे। कतऽ से तू पैसा? ककरो घरमे छै चारिटा बेटी, ककरो छै पाँचटा, ककरो छओटा बेटा। पेड़ा ताकैत ताकैत ककरो घरमे सातोटा छै। सातोटा छै। हम देखने छियै, टोल पर केना जाइ के बियाह ककरो घरमे करतै? अपने घरमे छै से नहि देखै छै। आ तोरे छौ ने पता, पोती सब छौ ने, दुइएटा ने पता छौ। छियै। नहि, एकेटा अरे। छै, चारिटा पोती। हमरा जे छै हमरे छै चारिटा। कह। कह। केना करतै बियाह शादी? एना जे दहेज लोग मरतै तऽ बेटी वाला मरतै कि जीतै? सरकार ई भल चाहो तऽ सरकार दहेज भत्ता बंद कर। बंद कए बंद कए दो। अपन मनोरंजन छै, माय बाप के जे रहर तोहर छै, ओहर तोहर देबे करतै। देबे करतै, करबे करतै। करबे ई करतै। विधान जे लेकिन होइ छै से गन तऽ कोनो करतै। कर्जो वाला लिख लै छै जमीन तमीन तऽ तब हेगे कभी एकटा एकटा गरीब लोग मान ले 10 लाख टका कतऽ से आनतै से कतऽ कह। से आनतै? खेत बेचऽ पड़ै छै। एक रति लोग के विचार होइ छै। ओतबी नहि, नशाबाजी खाइ छै, गोटी खाइ छै, सुइया लगबै छै, गाजा पियै छै, दारू पियै छै आ कहतौ की? आ तहु लड़का के दाम 25 लाख। 25 लाख। 25 लाख। हाँ। अखन जे छै से 100 मे 25 टा लड़का ठीक छै, 75 टा छै ओहि। वही आ जब बेटी जब ओकरा घर जाइ छै तऽ गनि कऽ तऽ बेटी हकनी लोरका छै। कानै छै। गौ, कोन नशाबाजी वाला मे क्या देली गौ बाबू? एगो एगो दिन राति मारैया चूरैया गौ। हेगे कोन दिन दुनिया भए गेलै काकी हे? रोक, जहाँ रोकै छै घरवला घरवाली छै तऽ नीक शिक्षित देखबै छै, देखबै छै, ओकरा नीके नहि लगै छै। नशा केने रहै छै, पिटांग रहै छै। आ एतऽ घर उसरी डन भए जाइ छै। एना घर घर में सब माय बाप झखै छै। आ जखनी जे भेटै छै, कनिया जाइ छै कल पर, आ जखनी जे भेटै छै, बड़ा झाड़ा मन लै छै आ उड़ै छै। ओकरा तऽ रहै छै तल। तल। हँ? ओकरा तऽ रहै छै खादिये के तल। साथी अखनी रोड में मरबो करै छै बहुत। अरे मोटरसाइकिल अखनी जे एक्सीडेंट है जो काकी, हँ, खाली नशे। हॉस्पिटल तनिक नहीं जा सके जे, टन सीन चल जाए। नशे के कारण से ने। कहै छै की? नशे कारण। आ लड़का कहै छै की, और किछो लेबै नहि लेबै? बाइक लेबै। मोटरसाइकिल चाही, तब जब चाहबे करी। पापा हम बियाह करे ला, भैया के कहै तब जो, मामा के कहै तब जो बियाह करे ला। तब जब बियाह करे ला नहि हमरा देतऽ तऽ नहि करबह। मोटरसाइकिल चाही, मोटरसाइकिल। नहि देबह, नहि करबह तऽ नहि बाप के करबह। टका अलगे गिनै छै आ बाइक लऽ हमरा चचरी कहै छै। अलगे चाही। कहै छै, हेरो कीन देबौ ने, नहि कीन देबौ तऽ बियाह नहि, बीख खा कऽ मरि जेबौ, फांसी लटकि कऽ मरि जेबै, हमरा चाही। आ my my के तऽ डर होइ छै, मोटरसाइकिल आब किनै लए जाय पड़ै छै। बेटाके सेंटे भेलै कीन, आ बेटा एके बेर चढ़ देला भमिया, बस गेल। गेल। दूध। ओतना नहि, कनिया सबके लए कऽ जेतै पूजो करै लए। अरे बाप रे बाप गो, कते कंचनपुर में बान्हले रहै छै आ लए कऽ जाइ छै पूजा करै लए। कंचनपुर भविष्य ओकर बिगड़ि जाइ छै। में नजे सुना ने भौजी, कंचनपुर में नजे मोटरसाइकिल बियाह में देलकै। आइ दोहलन भेलै, काल्हि भने कहलकै जाइ छै घुरा फिरी, वएह मोटरसाइकिल में दुनू चल गेलै, कनिया या बर दुनू। कोन दशा भेलै ओ माय लटका बाप? लटका छलै, लड़के लटका। एते दिना सुन, अपना आरके मोटरसाइकिल नहि रहै, तऽ लोग एना जीप खतरनाक कार रहै। नहि रहै, बैलगाड़ी रहै, अपना आरके नहि रहै, अपन मिथिला ई दुनिया नहि रहै। रहै ने तब। रहै कि नहि रहै? रहन सहन तऽ इएह। एको गे काकी गे, बैलगाड़ी पर गे वहार बनि कऽ लकनिया सा गाड़ी में बैठे कते नीक से जाय। नीक लागै। ककरो बेटी पुतोह के ओहि वहार तर में देखा आइ काल्हि मोटरसाइकिल पर रहै छै, ई नुआ उड़ियत रहै छै फुर्र, आ ओ लहंगा पिन्हल। लहंगा। के के ने ओकरा बहू के, ओकरा पुतोह के देखै? देख लै छै, पहिने रस्ते में देख लै छै। आइ काल्हि भेड़ बान्हि कऽ जाही ने रे कनिया। के छै ई रे? ए काल्हि बियाह कए के एलै, ओकरे बौरिया छै, ओकरे पुतोह आइ छियै। काल्हि भेड़ बान्हि कऽ जाही ने बर कनिया देखै लए। हाँ? अखनी राइते आयल आ राइते गेल। कोई देखलक कोई देखबो ने कोई केलक। देखबो नहि केलक। राइते आयल पिया राइते गेल आ भरि दिन पिया के देखबो नहि भेल। नहीं हो भरि नियन हमरा लड़का के लोक जे टोल पर देखियो ना भेल। नहिए होइ छै कि तहिया मरजात रहै छलै भरि दिन। अखनी लोक खा पी कऽ आ बस हेड़ो लगा कऽ जाय, 5 टा के टको दे, 2 टा के टको दे। अखनी के दै छै ककरो बेटी बिना पुतोह कोइ टके के दै छै? कन्या देख हनी तो ही कही चल चल जनी बर देखे बर देखै ला। रुक रुक कनी पैसा लिअ, बर लगाई देबै। हँ, देबै ओहिठाम दिन आइ देखा काल्हि से दैया ओहन हीरो लफुआ बर। बाप रे गई काकी, ओहि समय में दहियो के सुवाद रहे। कभी हम दही चटबै, हमरा तऽ कए दिना चटने जे हम सरिया के गाल पर से मुंह में के लए लिए। आब तऽ डायरी के दूध रहे केहनो दही लगै। अपन पौरला दही हाथ से न छूटे, खाइत समय ओतना नहि। मक्खन लग जाय एमे नेन आ भेटो एहन दही। ओतना 2 किलो दही खा ले तो अपकार नहीं करे। कल डायरी के खाई पेट फुला के हाड़ी के हाथ पेट झड़ जाए। ओतना नहि। गैस बनि दै जाय। चारि चारिटा कुल्हा पहिरल रहै, चूड़ा के भुजा है, आदि कुटे अमहादी कुटे। नहि मन। ओहिमे कनि अल्हू थुरि कऽ दै आ चटनी बनबै आ ओ चूड़ा भुजि कऽ मुरही। पचमे। पचमेर आ ओ छला। आ एतेक करू तेल दे, प्याज काटि प्याज काटि काटि कऽ कऽ अलग कचा से दे। दे। मुरही भुजलहा चूड़ा आ अचार वएह तरकारी खेलहा तकर बढ़िया। दही चीनी। आ वएह खेलहा बरियतिया सब ओहि गोहाली मे पुआर देने रहे, उएह खड़र पारैया सुतल या कोई बुलैया, कोई खाइया, कोई हंसी मजाक करैया, बर के तेल दैया, टांग रंगैया। हाँ। अरे आ सुवासिन आर ओहिठिना बुलै लए जाय ने। हाँ, एहि अंगना ओहि अंगना हेड़ बान्हि के भेंट केना फूल। नहि, पहिने मड़बा पर बर लोकना। आब कहै छै सोमवार भेलै गेला झोरा तोरा चलि जेबै, आब बरियाती विदाई हेतै। गाड़िए पर बरियाती सब रहै छै रोड पर। ए हम आए छी तो ने सुधरिया भक जो लेबी अगे देखी मालो जालो के देखी कते गप सप कर जो काकी अंगना। चलो भौजी, हमरो काम सेटा छेबे केलै। अगे कोन उतो न सर कोन कर जो। भौजी, जुग जमाना चलि एलै एहन जुग जमाना। मैं हमरा एहिसँ माय पहिले लग भरियो दिन गप करबी ने नहि सट। नहि सट। तऽ कहिया कते दिन जीबै जे कते राते काटि करबै तोरा।